हँ हेलो हँ केहन छी ठीक छियै अहाँ केहन छी ठीके छी आओर बाबू माय सब केहन है बाबू माय ठीक छथिन बाबू तऽ एतै सुतल छथिन नीचा ओ बाबू ठीक छै ने हँ हुनका की दिक्कत होतै सब किछु कऽ के देबे करै छी तऽ आओर और सब कहू ने बढ़िआँ है माय कहाँ है माय अङ्गनामे नहि छै कतहु गेलखिन ओ अहाँ असगरे छी हम खटिया पर अकेले छियै आ नीचा घरमे बाबू आके सुति रहै छथिन कतबो कहै छियै कि दूरा पर चलि जायत तऽ दूरा पर नहि जाइ छथिन मोन लगैए अहाँके मोन की खाक लागत हमरो मोन नहि लगैए रतुका ड्यूटी अइ कम्पनीमे छी एखन अहाँ रतुका ड्यूटी हटले हटले करैत रहू ने चोरा कऽ अहाँके फोन कऽ रहल छी हम अपनो मौगीके कोनो फोन करतै तऽ चोराके एहन ड्यूटी किया करै छी यौ मालिक देख जेतै ने कम्पनीसँ निकालि देतै तऽ मालिक अहाँके मौगीसँ गप करै लए मना करैया हँ कहलहुँ की हँ कहू ने किछु दियौ ने फोन पर की पठा दियौ हम सुनू ने हँ हम बुझै छी ओतऽ बाबू अइ ताहि दुआरे अहाँके दिक्कत होइ है तऽ बुझिते छियै बाबू तऽ कुण्डली जकाँ रहै छथिन मर्रायल खटियाके तर लग जा कऽ दियौ ने खटियाके तर लग जा कऽ खटियाके तरमे बाबू छथिन सुतल ये नहि खटियाके तर लग जइयौ ने अहाँ कातमे ए हमरा लाज होइए हाँ बौआ बौआ खटिया तर में हम छी नहीं कुछ करियन सुनै छियै केकर आवाज ई तऽ बाबूके आवाज छलै बाबू हाँ हम बाबू बजै छियौ खटिया तर में हम छियै कथी दै छी आँय ओ बाबू हाँ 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 देखियौ बाबू बाबू छियै दियौ तऽ मोबाइल दियौ तऽ बाबूके कन्या ना बाबू से गप करू ना लाओ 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 लाओ। हाँ हाँ बौआ हाँ कथी तू दिए ला चाहै छी नहि ओ आपसमे कोनो बात होइ छलै खटिया तरमे आइ रे बाप आ कहलियौ जे आ हमरा से नहि भऽ सकै है जे तू कथी ला ओतऽ से कष्ट करै छै तू कह हम ओ काज कऽ देबै कथी दिए कहे कह कह ना घरवला घरवालीके बात है एहिमे तू की करबह घरवाला घरवाली के ओ आ तू तऽ एतऽ नहि छी तऽ फेर केना घरवाला घरवाली वाला कोनो बात होतै की लाबत ने बाबू बाबू कहलियै कम्बल भेज दैतियै एगो तोरा तऽ हम कहै छियौ तऽ तू सुनबे नहि करै छै जाड़ खतम भऽ जेतै तब नहि तऽ एगो कम्बलमे केना सबके हेतै हम कनिया लए भेजबै कि तोरा लए नहि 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 एगो कनियो लए भेज दी एगो हमरो लए भेज दे हँ ठीक है ठीक है दह फोन रख बौआ हाँ सुनू एखन बुढ़बा जागल है हँ ये जागल की भर रात तऽ बुढ़बा जगले रहै छै सुति एतऽ रहतै कुंडली ने। जकाँ मर्राइत रहै छै सुति रहतै तब हम फोन करब राखू ठीक छै। सीताराम भज सुनै नहि छियै? सीता हेयौ गे माय बुढ़बा तऽ सुतल छै आ सुनै नहि छियै आय, एना देल नाना नाना देखियौ ने बौआ अयलै अरे बाप गोर लगै छिया अरे नहि देल हन आइ जो बाप गोर लगै छिया छूना लाल बौआ रे हाँ खुश रह खुश रह नाना हाँ बौआ एते घर दुआर छोड़ के एतऽ कतला काय काटे छै ए, तू बात नहि बुझै छी की भेलो तोर मामा जे है तोरा मामी के छोड़ के परदेश गेलै हाँ वएह कलिया हमरा कहि देलकै कि बाबू हमरा बहू के निगरानी में रही से किया हो नहि। से किया से किया रे दिन समय खराब है अखनी समय कनि उल्टा चल रहलै हन ओहि दुआरे हम 24 घंटा साया नहीं तऽ हम जे हिनका पीछे रहै छै लागल हाँ। देखी देखी टटी जे कटने है से ना ना बहुते फाक है हो बाप रे वएह हम है ना। ने घुसि जाइ है छाड़ा सब। रे बाबू, बड़ चोर उचक्का गाँव में रहै छै। ताहि दुआरे खटिया में हम तकैत रहै छियै, जखने मूड़ी घुसेतै कि लंटा से खोचारि के दांत के खराब कऽ देबै, आँखि में खोचारि देबै। मामी, मामी। देखियौ। नहीं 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 नहीं, हट करा, हट करा। हाय धिया पुता। मामी है कन हमर ना, तऽ मामी में आधा तऽ है न हो नाना। आधा है तो आधा के बाधा, तू हट कर। अखनी निगरानी हमरा ऊपर है, जिम्मेदारी हमरा ऊपर है, बुझाली की नहीं? सुनू ने। हम्म? रह दियौ ने, धिया पुता मामी, छै, एगो मामी छै, आइ हम खेलाइ अतै छै। रहबै। चुप रह। आब 3 दिन रहबै हम अतै। अरे बा की हम चाहै छी कि महीना 2 महीना एते रहू। ममहरे में ना लोग रहै छै, नानिया गाँव में ना रहै छै। आय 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 ठहरा, तू 3 दिन खिया एतऽ रहबी रे? हमरा माय कहलकै। मारबौ के लापा के मुंह के फुला देबौ हम, बैंक नहीं। हाय, एना किया बाजै छी अहाँ? अखनी बौआ आबे कैले हन, नाइत के कहूँ एना कहलकै हन लोक? ए लाई। आँय? नाना नानी से भेंट केलकै, अब चलि न जेतै? कोई 3 दिन हम रहबै। आ मामी है। धिया पुता छी बाबूजी, रह मामी। देथुन ना। मामी। हाँ। हम आहे न सुतब। अरे बा, ए ए ठहरा, बदमाशी के काम हम, मोटा ले, मोटा ले एतऽ से घसक। नहि, हम नहि जेबै। ए बबुआ, सुनि लेली ना, कोई हम एतऽ पर सुतबै खटिया पर। अहाँ केना किया शंका पकड़ने यौ? धिया सुनू पुता ना। जाइत छै अपन। की? सुतै मामी लग। अहुना हम असगर सुतै छलियै। हाँ। आब अहाँ चलि एली ने तऽ हम दुनू कोइ सुतब की? आ मामा फोन करतै ना तऽ कहि देबै से चूना लाल आयल छलै। हाँ, हाँ। निकल, निकल माँ, कोई नहीं ना देखलकौ रे। अरे तोरा गुस्सा पर डांट देलियौ, बुझला? एहि बात के बुरा नहीं मानी है, बुझलही? तू तऽ हमरा मारिते रहै छह जहिया आबै छियै तहिया। चुप रह, चुप रह। कनिया मनिया के डांट दबाड़ के नहीं रखबै तऽ ओ जे है खराब भऽ जाइ है। आ ओहिना तोहर मामा हमरा ऊपर जिम्मेदारी दऽ देलकौ हन जे हमरा कनिया के जे है देख रेख में रही है, बुझलही? नानी। की यौ बाबू? नाना कहली दबाड़ते रहै जहिया आबै छियै तहिया। चुप, नहि कान। सुन ने, मामी दुआरे नाना ओना बाजै छै न तऽ कन्हू घुसि जैतै आ घुसि कऽ चलि जैतै रहरिया खेतमे, आ रहरी खेतमे चलि जैतै तऽ कोइ छिमी छोपि कऽ लऽ कऽ चलि जैतै, बुझै नहि छौ तू? दुआरे नाना कहलकै, तोरा नहि दबारलक। चुप हैया। जखने जेतै कनिया बहरी तऽ कोइ काटि लेतै रहरी। वएह ने। ताहि दुआरे कहै छियौ, दाँत दबार करनाइ बूढ़ बुजुर्ग के जे फरज होइ है, बात के बुरा नहीं मानी है। मामी। अउआ चूना लाल, यहाँ घर में समोसा है, समो अरे बा, आगे मगिया। की भेल? गई छड़ा कतऽ गेलै गे? सर, हमहूँ चाह लऽ कऽ 3 बेर 4 बेर घुरि कऽ गेलियै हन, छौड़ा कतहु छेबे नहि कर। आहि रौ बाप, हाँ देखियौ, देखियौ, छौड़ी सुआइत कहै छलै कि 3 दिन धर एलै बकरी चरबैनी के संगे रहरिया खेती में। देखियौ, आइ रंगे हाथ धरा गेलै। गे माय, गे माय, ई बुढ़बा दबारे छलै छौड़ा के, तब कहै छलै कथी ले दबारे? वएह ने कहै छियौ, हम बुढ़बक छी जे एकरा डटबै? पहिले हमरा कहने रहै एकर माय। आइ देखी, पकड़ा गेलै रंगे हाथ। आ ओहि छाड़ा के की जवाब देबै? हम पोता के आइ छोड़बै ने। नानी। बाप रे। नानी गे। नानी नहि कह तू हमरा। गे नानी। बाप रौ बाप। अरे। माय गे माय। ए तो अखन के विचार शर्म हौ कि नहीं हौ? बेलज्जा, बेशर्मा, हम्म? गे माय गे। बुझियौ तऽ। एकरा भगाव अखन। ए छाड़ा हमर जिम्मेवारी ओकरा ऊपर देने आ तकरा बौलन घुसिया गेलै, ओहो टांग चढ़ेन छलै ऊपर। कनिया के बजाओ, कनिया के बजाओ। ये कनिया, ये। कहाँ गेलियै? ए, बाहर निकलू अहाँ। आहि रौ बाप, ई एते निगरानी के बावजूद भी जे है अहाँ जे है कोनो न कोनो बात कहिए देलियै, हम्म? हम एहन की कऽ देलियै बाबूजी? अहाँके बुझे के चाही ने जे ससुर हमेशा हमर निगरानी में रहैया। आ भगिना छलैया आ सुतिए रहलखिन बगलमे तऽ की भऽ गेलै? ए, से- ओ सुइते रहल, आइ हम सब अपना आँखि से देखलहुँ। आ असगर में ई बुढ़बा मुनसा हमरा कुछ कहता तऽ हम विश्वास नहि करतौ। एहि बूढ़ शरीर में अपना लग से हटा कऽ देने रहै छी कि जे पुतहु के ओगरवाही करतै। बुझियौ एको तऽ- रत्ती अहाँके लाज शरम भेल? आँय? पार कऽ आइ देबै। काल्हि केकरा पर विश्वास कहतै ओंगरी पकड़ू ओंगरी पकड़ि कऽ बाँहि धऽ लेतै बाँहिके बाद गाल धऽ लेतै केकरा पर विश्वास की करबै एहन हम कऽ देलियै ने जे ई सब एते चिचियाइ छथि आ हाथो नहि धेने टांग छलै चढ़ेने ओकरा पर हुनका तऽ बुझियौ बच्चे से आदत छै टांग हाथ फेकऽ के नींद में तऽ टांग हाथ केम्हरो चलिए गेल ए गे बुढ़िया जब छड़ा के हम की जवाब देबै गे कहे हम नींद में छलियै कुछो नहीं बुझलियै आ अक्सर गलती नींदे में होइ है गाना नहीं उ सुनली है कोन कि मुझको राणा जी माफ करना गलती मारे से हो गई हँ रेडी में गाबैत रहै छै हमरा तऽ बुझाइ छड़ा से गलती भऽ गेल होतै केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब लाइक कमेंट सेहो करब आ हँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबायब ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत अहाँ सब देखब मनोरंजन करब।